हेलो नमस्ते प्रणाम, हम कैलाश यादव। अहाँ सब गोटे के देखै छी, अखन देख रहल छी हमरा, हम छी अखन पूरा बीच चौरीमे। घुमा के देखा दियौ धीरज भाईजी, ई पूरा चौरी अइ हमरा सबके गाम घरके। एहिमे हम अखन सुबह सुबह घूमि के जाइ छलहुँ हँ धार से, ठीक छै। रास्तामे गेलहुँ, चौरिये दऽ कऽ फँसि गेलहुँ। आइ कहलियै ओहि दऽ कऽ लेट भऽ गेलै कोचिंगमे जेबाक अइ, बुझलियै? तऽ हम कहलियै रस्ते चौरिये चौरिये चलू। चौरीमे जे बीच चौरीमे जे अयली तऽ हम एकटा झगड़ाके जड़ि देखलहुँ हेँ, बुझलियै? झगड़ाके जड़ि जे झगड़ा नहियो हेतै ओहि आदमीके लऽ जाउ, झगड़ा पक्का भऽ जेतै। आउ नजदीकमे, हम अहाँके देखबै छी। आउ आउ, अहाँके हम देखा रहल छी जे झगड़ा केना होइ छै गाम घरमे, बुझलियै? कनि कनि लए झगड़ा होइ छै, लेकिन झगड़ा होइ छै आ झगड़ा करैवला झगड़ा करै है। आउ नजदीकमे, अहाँ देख लियौ झगड़ा केना कयल जाइ है, झगड़ा केना कयल जाइ, झगड़ा केना होइ छै। एक नंबर झगड़ौआ के जमीन है ई, एक नंबर। अच्छा हमरा एकटा गप अहाँ कहू, आँय कहू तऽ ई उचित छै? आँय कहू तऽ ई उचित छै? यौ धीरज भाईजी, एबा लाउ, एबा लाउ, ई उचित छै? देखियौ देखियौ, आब हमरा कहू, एते जे छाँटि लेबै अहाँ तऽ की भऽ जेतै? जमीन बढ़ि जायत यौ? जमीन नहि बढ़त। जहिया रोपबै तहिया फेर कोदारि लऽ कऽ पर चढ़ेबै। आब हमरा कहू ने, देखियौ ने यौ धीरज, बाप रो बाप, पूरा छाँटि लेलकै हौ जी। कहीं के जकर खेत हेतै मरि जेतै ओ। एहि हल्का खेत वाला के की हालत हेतै? आर चले वाला नहि रह देलकै, चले वाला नहि रह देलकै। कोन कोन एकरे खेत हेतै? कहू यौ, एकरो खेत हेतै तऽ ई उचित है यौ? दुनू वाला के एक एकेटा खेत आदमी के हेतै, दुनू खेत एके आदमी के हेतै तऽ ई आड़ि के ई नतीजा यौ? आड़ि के कोई वैल्यू नहि यौ। ओकरा पकड़ के गेंद फाड़ू। नहि नहि, से सब नहि करियौ, बुझलियै? लेकिन ई कहू तऽ ई झगड़ा के जड़ि है कि नहि है? आँ बुझाइए, झगड़ा के जड़ि है कि नहि है? एतबे एतबे लए झगड़ा नहि करू अहाँ सब, हम हाथ जोड़ि के निवेदन करै छी। एहि सबसँ किछु नहि होइ छै, एहि सबसँ किछु नहि होइ छै। करैके तऽ बड़का चोरीके हड़पि लिअ। खाली एहि सबसँ मर्डर होइ, एहि सबसँ मर्डर हैत, एहि सबसँ झगड़ा हैत, एहिमे घरमे विवाद हैत। हाथ जोड़ै छी हम, ई सब नहि करू, बुझलियै?